भाय आ बहिनक स्नेहक पाबनि छै रक्षाबंधन। रक्षाबंधन पाबनि साउन महिना के पूर्णिमा के दिन मनाओल जाइ छै। एहि बेर रक्षाबंधन शुक्र दिन मनाओल गेल छै। ई पाबनि के भाय बहिनक अटूट स्नेह के रूप में लेल जाइ छै। एहि दिन बहिन अपन भायक हाथ में राखी बान्है छै आ भाय अपन बहिनक रक्षा के वचन दै छै आ बहिन अपन भायक लंबा आयु के कामना करै छै। एहि दिन बहिन सब हर्षोल्लासक साथ अपन भायक लेल नीक नीक पकवान बना कऽ घरक अंगना में पिठारक अर्पणा बना कऽ ओहि पर अबीर सँ सजाओल स्थान में काठक पीढ़िया पर बैसा कऽ हाथ में कलात्मक राखी बान्हबाक आ माथ में टीका लगा कऽ भायक पूजा करै छै। एहि दिन बहिन सब भायक हाथ में पवित्र राखी बान्हि कऽ आ टीका लगा कऽ मिष्ठान तथा फल फूल खियाबै छै। भाय बहिन के उपहार आ दक्षिणा दैत बहिनक रक्षा के वचन दै छै। भाई बहिन के एकटा प्रेम के जे संदेश होइए जे अपने के बहिन जे है से कतौ बाहर रहल, भाई कतौ बाहर रहल, साल भर में एक बेरी मौका मिले है आ उ भाई बहिन के एकटा प्रेम के जे है से पूरा संसार में जे है से एगो संदेश दै है कि रक्षाबंधन प्रेम के बंधन है। और ई भेलै लोक रीति आ पंडित जी सबके भी जनई बंधन के हिसाब से उ सब जे है से करै छथिन जे अपने सबके जे है से पंडित जी मंत्र द्वारा उच्चारण करै छथिन, लेकिन भाई बहिन के जे अथी होइ है तऽ एकटा स्नेह के विश्वास के हिसाब से करै छथिन। हुनकर आशीर्वाद जे है से भाई बहिन के दै है आ बहिन भाई के दै है। इहे रक्षाबंधन के महत्व हम बुझै छी। भाई बहिन के प्रेम स्नेह बढ़ै छै, बहिन राखी बन्है छै, भाई रक्षा करै छै बहिन के और भाई बहिन के अटूट पबनी छै। सबसे बड़का ई पबनी के मानल जाइ छै। भाई बहिन के प्यार होइ छै। हमसब नहा धो के भाई के राखी बान्हली, आरती उतारली, मिठाई खुएली, खाना खुएली, आशीर्वाद देली। भाई बहिन के प्यार बनल रहल। ससुरालो में रहै छी तऽ ससुरालो में परिवार इंतजार करैत रहै छै कि आइ कनिया के भैया अतै, कनियो इंतजार करै छै कि आइ हमर भाई अयथिन, तऽ वहाँ जाइ छथिन, वहाँ भी वहाँका सम्मान मिलै छै। भाई बहिन के प्यार इहे छै। ई पाबनिक शुरुआत हजारो साल पहिले भेल बताओल जाइ छै। भविष्य पुराण अनुसार सत्य युग में दानव सँ खिंघारल गेल देवगण के बचाबऽ गुरु बृहस्पति रक्षा विधान क तैयार केने रक्षा बंधन के डोरा सँ बहुत बलशाली दानव राज बाली के देवराज इंद्र बान्ह सफल भेल छलथि। इहे मान्यता अनुसार मंत्र पढ़ि कऽ राखी बान्हबाक परंपरा आयल बताओल जाइ छै। असुरी शक्ति सँ सुरक्षित हेबाक लेल रक्षाबंधन आ राखी के धागा बान्हल जाइ छै। दोसर किंवदंती अनुसार यमदूत अपन बहिन यमुना के राखी बान्हबाक क्रम में राखी बान्हऽवला यमदूतक सजाय सँ अथवा भय सँ मुक्त हेबाक कहने छलथि। इहे कारण सँ सेहो भाई बहिन के दीर्घायु के प्रतीक राखी बान्हबाक परंपरा शुरू भेल बताओल जाइ छै। सनातन संस्कृति तथा मानवीय मूल्य के उजागर करबाक आ दीदी बहिन आ भाई बीचक स्नेही संबंध के स्मृति दिएबाक ई पाबनि में हाथ में बान्हल जायवाला धागा में विश्व निर्माणक 5टा सूत्र स्नेह, रक्षा, ईश्वरी, परिवर्तन आ पवित्रता समाहित रहै छै। घर सँ दूर रहल दीदी बहिन आ भाई बीचक आत्मीय आ स्नेही संबंध कायम राखऽ रक्षाबंधन पाबनि महत्वपूर्ण भूमिका निर्वाह करै छै। अप्पन टीवी, जनकपुर धाम।